प्रदेश 2 में बेरोजगारीक अवस्था भयावह। नौकरी खोजैत खोजैत युवा सब तबाह। 129 सीटक करार विज्ञापन। जनकपुर में मात्रे प्रतिदिन 2500 सँ बेसी आवेदन। बेरोजगारी समस्या समाधान भाषण में मात्रे सीमित। ई जनकपुर धाम स्थित एवरेस्ट बैंक भीतर के दृश्य अछि, जाहिठाम कोरोना वायरस के त्रास के समेत परवाह नहि कऽ सैकड़ों युवा सब लाइन में लागल देखल जा सकैए। ओ सब अपन कमाई बैंक में जमा करऽ अथवा निकालबाक लेल लाइन में नहि लागल छै, बल्कि रेलवे में नौकरी करबाक इच्छा देखबैत आवेदन देबऽ भाउचर कटाबऽ लाइन में लागल अछि। नेपाल सरकार कुर्था जनकपुर जयनगर रेलवे संचालन करबाक तरखर मे रहल अछि, जाहि के लेल दूटा रेल समेत खरीद भ चुकल अछि। विवाह पंचमी सँ पहिने रेल चलेबाक तैयारी मे जुटल नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड कर्मचारी भर्ना करऽ जा रहल अछि, जाहि मे 26 गोटे कर्मचारी भारत सँ आनल जायत। तहिना 129 गोटे नेपाली कर्मचारीक लेल कंपनी विज्ञापन निकालने छल। जी, ई भीड़ वएह 129 सीटक विज्ञापन मे आवेदन देबऽ जा रहल युवा सभक अछि। कंपनीक खाता रहल एवरेस्ट बैंक मे दस्तूर रकम के भाउचर कटा ऑनलाइन आवेदन देबऽ सकबाक व्यवस्था कयल गेल अछि। वएह अनुसार देश भरि सँ एवरेस्ट बैंक मे बेरोजगार युवा सब रेलवे मे नौकरीक अभिलाषा मे भाउचर कटाबऽ युवा सभक भीड़ लागल अछि। ई भीड़क दृश्य जनकपुर धामक मात्र अछि। नेपालक आन ठामक एवरेस्ट बैंक मे सेहो कम आ बेसी एहने भीड़ लागल अछि। सीट मात्रे 129, आवेदन जनकपुर धाम मे मात्रे प्रतिदिन 2500। नेपाल रेलवे मात्रे 129 गोटे के करार मे भर्ना करऽ जा रहल अछि। ओहि के लेल नेपाली नागरिक कतौसँ आवेदन दऽ सकैए। जनकपुर धामक मात्रे बात करल जाय तऽ एतुका एवरेस्ट बैंक मे हरेक दिन 2500 सँ बेसी गोटे भाउचर कटाबैत आयल अछि। युवा सब बुझबैत आयल दस्तूर बापत दैनिक रूप मे 10 लाख सँ बेसी राजस्व संकलन होइत आयल एवरेस्ट बैंक के प्रबंधक विनय उपाध्याय जानकारी देने अछि। यो नेपाल रेलवेको यो नेसनल लेभलको यो पत्रिकामा निकाले अनुसार एभरेस्ट ब्याङ्कको खातामा भाउचर जम्मा गर्नु भन्ने चाहिँ शीर्षक अन्तर्गत अहिले एभरेजमा 2000देखि 2500 जनाले चाहिँ यहाँ भ्याकेन्सी चाहिँ भर्दै भरिराखेको अवस्था छ। होइन, अब भाउचरको मिनिमम फी छ 300, 400 र 1000। एभरेजमा भन्ने हो भने 5 लाख, 7 लाख, 10 लाखको रेन्जमा। नौकरीक आस आ सुन्दर भविष्यक परिकल्पना। सातु प्रदेशमे सँ प्रदेश 2 मे सबसँ बेसी बेरोजगारीक समस्या देखल गेल अछि। केंद्रीय तथ्यांक विभाग के तथ्यांक अनुसार प्रदेश 2 मे 20.1% बेरोजगारी दर रहल अछि। देश के सबसँ बेसी सुगम प्रदेश के रूप में प्रदेश नंबर 2 भेलो पर रोजगारी के दृष्टिकोण सँ सबसँ पाछा रहल ई बात एहि दृश्य सँ बुझल जा सकैए। युवा सब कहैत अछि आर्थिक तंगीक कारण सँ अपने सब आवेदन देबऽ बाध्य भेल छी। जागिर नहिए बराबर भेट सकै, कैलाकि कते आदमी भरि रहल है, सीट छै 129, कते से कते आदमी भरि देलकै तऽ नहिए बराबर। प्लसमे फैमिली प्रेशर दऽ रहल है घरसँ, भर भर भर, ठीक भइए जेतै। आ बेरोजगार बैठल छियै लग, आब कथी करी, भरऽ तऽ पड़लै। बहुत कम सम्भावना है, तैयो आब की करी, घरके फैमिलीके प्रेशरके कारण भरि रहल भरऽ पड़ै। ओ सब प्रदेश सरकार बनल अतेक समय बीतलो पर एखन तक युवा रोजगारी के लेल सरकार कुछो नहि केने समेत आरोप लगौने अछि। तऽ अहाँके लॉकडाउनके मार आ दोसरमे फेर जेहो पैसा छलैए सेहो सबके सबके निकालि रहल सबके गोलीसँ सबके सिरिंच लऽ के खून निकालि रहल छै। अहाँके अभी अभी एक मीनिंगलेस छै। अहाँके अखनके फॉर्म भरनाइ ई मीनिंगलेस छै। एहि लेल मीनिंगलेस छै कि एहिके अखन तक लग राज्य सरकारके कोनो प्लान आओर पॉलिसी नहि छै। एहिके जे युवा सब छै, अहाँके बेरोजगार छै, ओहि युवा सबके, बेरोजगार सबके केना अहाँके परिचालन करी, केना स्किल मैन पावर प्रोडक्ट करी, केना जॉब ओरिएंटेड एजुकेशन अहाँके दी, से एहिके सरकार अहाँके निकम्मा मतलब पेंडुलम छै अहाँके। मतलब यूजलेस छै, मतलब कोनो कामेके नहि छै। नेपाल रेलवे आवश्यक विवरण के साथ दस्तूर बुझौने रसीद सहित कंपनी के वेबसाइट मार्फत ऑनलाइन दरखास्त देब सकबाक व्यवस्था केने अछि। नेपाल रेलवे भादो 29 गते 129 गोटे कर्मचारी के मांग करैत विज्ञापन निकालने अछि, जाहिमे अधिकृत स्टेशन मास्टर, इंजीनियर प्राविधिक सहित टिकट विक्रेता, ticket collector, gangman in charge, rail guard लगायत के कर्मचारी सबके मांग कयल गेल अछि। कंपनी आश्विन 12 गते तक दरखास्त के समय तोकने अछि। नेपाल रेलवे शैक्षिक योग्यता, कार्य अनुभव आ अंतर्वार्ता के माध्यम से करार में कर्मचारी भर्ना कर जा रहल अछि। अपन टेलीविजन के लेल कैमरा में आकाश झा के संग संतोष शर्मा के रिपोर्ट।